ओ जे नीतीश कुमारके योजना छलनि हँ आओर एखन 10,000 दऽ रहल छथि, तऽ की लागि रहल छै, नीक छै ई? नीक है ने। अहाँ काज की करै छियै? दोकान कैली ही की है ओकरा कुरकुरे सब। आगे आर की करबै। कनि ई निकालियौ तऽ सामान। देख सकै छियै जे 10,000 रुपैआ हिनकर खातामे आबि गेलनि हँ आओर ई दोकान करै छथि। कहलथि हँ जे 10,000 रुपैआ लिअ तऽ आओर बढ़ेबै, आओर पाइ एतै तऽ ओकरा आओर नीकसँ बढ़ेबै। तऽ इएह एकटा उद्देश्य शायद एहि योजनाके छै जे महिला सबके आत्मनिर्भर बनेबाक। तऽ खुश छियै नीतीश कुमारके एहि खुश फैसला? होबै ने तऽ। एखन हमरा सब मोहिउद्दीन नगर विधानसभामे छी, समस्तीपुर जिलामे पड़ैत अछि आओर एतऽसँ वर्तमानमे राजेश कुमार सिंह भारतीय जनता पार्टीसँ विधायक छथि। आओर हमरा सब एकटा एतऽ सब्जीके दुकान छै, बाबा खैनी चुना रहल छथि आओर हमरा सब एतऽ बैसलहुँ हेँ। हिनका सबसँ बात करब, कियाकि मतदाताक मोनक बात जनबाक लेल हमरा सब कि कतेक किलोमीटर चलि गेलहुँ तकर कोनो ठिकाना नहि छै। आओर अहिना सबके बात किछु ने किछु अलग, कियाकि कहिते छै जे अलग अलग मतदाता आओर अलग अलग बात होइत छनि। हुनका सबसँ बात करै छी। की नाम छै अहाँके? हमर नाम है नंदलाल शर्मा। तऽ की शर्मा जी, एहिबेर चुनावमे बदलाव देख रहल छी आ कि फेर नीतीशे कुमार? हाँ, फिर नीतीश कुमार रहेगा। अपने भाषामे बजियौ ने। रहथिन नीतीश कुमार, नरेंद्र मोदी। से किया? मतलब तेजस्वी यादव सेहो छथिन, तऽ हुनका किया नहि मौका देबनि? नहीं, वो 15 साल रहलखिन, 15 साल में उनकर कोई काम नहीं देख लिया। तऽ 15 साल तऽ हुनकर पिताजी छलखिन ने, आब तऽ ओ युवा छथिन, हुनका मौका देबनि तऽ भऽ सकै छै ओ किछु नीक करथिन। अच्छा, वो तो अगला भविष्य बतावेगा, ये बात तो हम नहीं कर सकते हैं। उनका अगला भविष्य यदि उनका होने का होगा तो हो केहन सकता। बढ़िआँ अपना भाषामे कहै छलियै जे भविष्य बतेतै तेजस्वी यादवके। तऽ एहि बेर अहाँ सब नहि मौका दऽ रहल छियनि हुनका, तेजस्वी हुनके देख रहल छियै नीतीशे कुमारके? जी देखियो, हम जो है से सबको जैसे है सब आदमी को देख। नहि, हिन्दी किया बाजै छियै? केहन बढ़िआँ तऽ अपना भाषा बजै छलियै। तब कांग्रेस सरकार भी थे, इससे पहले ठाकुर जी, कर्पूरी ठाकुर भी थे, तो कर्पूरी ठेठी, अपना ठेठी भाषा में कहियो ना। हाँ, तो सब आदमी को देखे हुए, लेकिन इससे बढ़िया कोई सरकार को हम नहीं देखा। आओर महिला, किछु महिला सब सेहो छथि, हुनको सबसँ बात करै छी आओर पुछबाक कोशिश करै छी जे की केना अहाँ सब जीविकासँ जुड़ल छी? हाँ, 10 साल से, 9 साल से जुटल है। यहाँ के न पैसा अखनी अयलै हँ। 3 दिन चेक कऽ कऽ बैठ गेलियै, अखनियो चेक कऽ कऽ एलियै हँ। अच्छा, एखन नहि एलै? न आयल हवे। 3 तारीख वाला मे एतै भऽ हाँ, सकैए। न एखन तऽ किछु गोटा के एलनि हँ, कतौ कतौ कहलथि हँ जे हमरा आयल मे है। अच्छा, अहाँके आयल है? अहूँ सब बात करै छी। की नाम भेलै अहाँके? हमर गोरकी देवी। तऽ ई जे नीतीश कुमार देलखिन हँ पैसा 10,000 आओर फेर एकरा बाद 2 लाख सेहो देथिन, तऽ केना देख रहल छी एकरा? की लागैए, ई कथी लए, मतलब महिला के काज एतै ई पैसा? हाँ, माल जाल हके रख ले, हुनकर जे कहबै से तऽ करबे ना करबै, हके माल जाल रख ले। तऽ की करबै 10,000 रुपया आबि जेतै तऽ, से कहू। माल जाल हके रख ले आर दोकान रहिए खोले, अखन बंद है, फेर दोकान खोल लेबै। अच्छा, दुकान खोलि लेबै। हाँ। मतलब आत्मनिर्भर बनबाक रास्ता पर जा रहल छी। आओर एखन नीतीश कुमार बिजली सेहो फ्री कऽ देलखिन हेँ, पेंशन सेहो 400सँ 1100 बढ़ा देलखिन हेँ, तऽ तकरा केना देख, की लागैए जे नीक छै ई कि खराब छै? ठीक है। ठीक छै। अहाँ सब फेरसँ नीतीशे कुमार के मुख्यमंत्री बनेबनि कि तेजस्वी यादव के? न, नीतीशे कुमार। किया तेजस्वी यादव के किया नहि? ओ तऽ नवका युवा छथिन, ओ किछु बेसियो काज कऽ सकै छथि, हुनका जितेबनि तऽ? न, हिनके देबनि की, दोसर आदमीके केना देबै? किया हिनके? नीतीश कुमार के। किया हिनके, आओर आन केओ किया नहि? आब अहाँके भेटलैए 10,000 रुपया? कहिया एलै खातामे? हमरा परसू में चौठा रोजा। तऽ कए सालसँ जीविकासँ जुड़ल छियै? हम हकिए, हमरा 15 साल से जुड़ल। 15 सालसँ जुड़ल छियै। तऽ ओ जे नीतीश कुमारके योजना छलनि हँ आओर एखन 10,000 दऽ रहल छथि, तऽ की लागि रहल छै, नीक छै ई? नीक है ने। अहाँ काज की करै छियै? दोकान कैली ही की है ओकरा कुरकुरे सब। आगे आर की करबै। कनि ई निकालियौ तऽ सामान। देख सकै छियै जे 10,000 रुपैआ हिनकर खातामे आबि गेलनि हँ आओर ई दोकान करै छथि। कहलथि हँ जे 10,000 रुपैआ लिअ तऽ आओर बढ़ेबै, आओर पाइ एतै तऽ ओकरा आओर नीकसँ बढ़ेबै। तऽ इएह एकटा उद्देश्य शायद एहि योजनाके छै जे महिला सबके आत्मनिर्भर बनेबाक। तऽ खुश छियै नीतीश कुमारके एहि खुश फैसला? होबै ने तऽ, खुश करथिन ओ तऽ ई लोग खुश न रहतै? तेजस्वी यादव कहै छथि जे हुनका बनेबनि तऽ ओ आओर बेसी करथिन, तऽ हुनका किया नहि मुख्यमंत्री बनेबै? ओ पहिले देबे ना करथिन तऽ पहिले ही हुनका केना बना देबै? नीतीशे कुमारके। हँ, जे देथिन हुनके ने बनेबै। देख सकै छी अपने सब जे सबसँ बड़का बात छै, नीतीश कुमारके महिला वोटर एकदम कोर वोटर छनि। ई सब डिगा वाली में से नहि छथि। की नाम छै अहाँके? हमर लक्ष्मी देवी नाम। अहूँ छियै जीविका वाला मे? कनि कनिक साइड भऽ जाउ। अहाँके एलै या पाइ? हँ, मिल। अहूँके मिल गेल। तऽ अहाँ की करै छियै? हमे दोकान खोलबै हम तनी। अच्छा, तऽ इएह कुरकुरे वाला दुकान? हँ, तब कथी खोलबै? हँ, मसमात लोग यऽ। तऽ चलै छै दुकान? हँ। अपने बैसै छियै भरि दिन कि आन या फेर बेटा, या अपने बैसै छियै भरि दिन? हम हम रहली। अपने रहै छियै। तऽ की लागैया, नीतीश कुमार जे ई 10,000 रुपया कऽ कऽ महिला हर घरमे के एकटा महिलाके देलखिन हेँ, तऽ ई नीक छै? नीक नहि है अखन नीक हमरा बढ़िआँ भेल, हम करबै, हम देबनि भोट नीक। मतलब अहाँ सब फेर नीतीशे कुमारके बनेबै? हँ, दै छिन ई दै छिन पैसा तऽ केकरा देबै? 1100 रुपैआ दै छिन मसमातियो। पेंशन, हँ। हँ, हमरा आरके सेहो तऽ भेटै छै अहाँके? हमरा आरके तऽ दीवानीएमे भगवान अथी कऽ देलकै तऽ करबे ने करबै। देख सकै छियै जे ई जीविका समूहसँ सब गोटे जुड़ल आओर कहि रहल छथि जे हम एक गोटा दुकान करै छथि। सबके अपन अपन मत छनि आओर सब कहि रहल छथि जे नीक लए केलखिन हेँ, कियाकि ई सब किछु ने किछु रोजगार कोशिश करै छथि जे सृजन करबाक, जे हम दुकाने खोलि कऽ अगर बैसै छी तऽ हम आत्मनिर्भर बनि सकै छी। तैँ ई जरूरी छै जे कोन काज नीक छै वा कोन खराब छै, ई जनते बता रहल छथि आओर हमसभ जहिना जनता बता रहल छथि अपने लोकनिके सोझाँ आनि रहल छी। तऽ बनल रहू हमरा सब सङ्गे। चलै छी फेर कोनो आओर विधानसभा आओर ओतुका जे जीविका दीदी होइत, महिला होइत या फेर पुरुष होइत, हुनका सबसँ बात कऽ कऽ हुनका सबके मत अपने लोकनिके सोझाँ राखब। नमस्कार, धन्यवाद।